की हाल समाचार? बढ़िएँ आयब। आओर हम एखन अहाँ सबके अपना दोकानसँ लाइव आबि गेलहुँ हेँ यूट्यूबपर छी। आओर जे आदमी एखन नया नया हमर ई देखैत हैब तऽ एक बेर हम कहि रहल छी अहाँ सबके कि हमर चैनलके एक बेर अहाँ सब्सक्राइब कऽ दिअ आओर बेल आइकन बटन जरूर दबा दिअ। आओर हमर चैनलके नाम भऽ गेलै मिथिला कॉमेडी अंकित, किएकि हम कॉमेडी टाइपके वीडियो सेहो बनाबै छी आओर शॉर्ट रील्स सेहो बनाबै छी। तऽ ई दुनू प्रकारके हम बनबै छी आओर ब्लॉग सेहो कहियो कहियो बनाकऽ अहाँ सबके देखाबऽके लेल जरूर डालि दै छी। तऽ जेनाहिते अहाँ सब प्यार आशीर्वाद दै छियै तेनाहिते हमरो प्यार आशीर्वाद देबऽके कोशिश करू। आओर अहाँ सबसँ जुड़ऽसँ हमरा बहुत बढ़िआँ लागैए। इएह चीज कहऽके लेल अहाँ सबके हम एलहुँ हेँ, किएकि सबसँ बड़का बात की छै ने, केओ गोटा फिर तऽ अहाँ सबके लेल इएह चीज कहऽके लेल एलहुँ हेँ। तऽ हम एखन अपना दोकानसँ लाइव छी, जेकि हमर दोकानके नाम भऽ गेलै दीक्षा प्रिंटिंग एंड मोबाइल। आओर हमरा दोकानमे अहाँके की सब होइ छै सेहो बता देबऽ कोशिश करै छी, जेनाकि T shirt, cup, plate, mug इत्यादि हर गिफ्ट आइटमपर फोटो प्रिंट होइ छै, नाम प्रिंट होइ छै। अहाँ सब जे भी करबऽ चाहै छी आबिकऽ करा सकै छी। एक बेर जरूर आउ आ जरूर आबिकऽ करबाउ, देखियौ कि की केना चलै छै। जरूर अहाँ सबके पसन्द हैत, जरूर बढ़िआँ लागत। तऽ अहाँ सबके हम बतबऽके कोशिश करै छलहुँ हँ कि ई देखियौ, जेनाकि देख सकै छियै ई पर जते भी फ्रेम छै हर फ्रेम पर अहाँके फोटो प्रिंट होइ छै। जे देख सकै छियै कि कते फ्रेम पर लगलो छै फोटो। इएह प्रकारके होइ छै गिफ्ट आइटम सब पर फोटो प्रिंट होइ छै। ई मशीन अइ प्रिंट करऽके, देख सकै छी टी शर्ट पर नाम प्रिंट छै कयल, तऽ बहुत किछु छै। आओर एहि प्रकारके हम अहाँ सबके लेल लऽ के आयल छी। आओर ई बात भऽ गेल हेडफोन, चार्जर, ई सब जते होइ छै से मोबाइलके। आओर इम्हरो ई हमर दोकानके सामने बगलमे। आओर ई मोबाइलके कवर सब जते भी मोबाइलके कवर आइके डेटमे जते भी मॉडल अइ मोबाइलके, हर मोबाइल मॉडलके हमरा पास कवर उपलब्ध देख सकै छी। आओर ओतबे नहि, यदि केओ आदमी थोकमे लेबऽ चाहै छी तऽ थोकोमे मिलत, आ खुदरामे लेबऽ चाहै छी तऽ खुदरोमे मिलत। तऽ सब प्रकारके अपना पास आइटम छै। तऽ यदि ई सब printing and mobile proprietor Ankit Mishra, आओर ई हमर दोकानके फ्रंट सामने अइ, जेकि अहाँ सबके हम ई सब पहिलेहो लाइवमे आबिकऽ बता चुकल छलहुँ हेँ, बहुत किछु बता चुकल छलहुँ हेँ। जेनाकि टी शर्ट छै, ई टी शर्ट सब पर नाम प्रिंट होइ छै हर प्रकारके। एहि सब जते देखै छियै सब गिफ्ट गिफ्ट राखल। तऽ ई चीज अहाँ सबके हम बतबऽके लेल सोचलहुँ एक बेर अहाँ सबके जरूर बता दी आ कहि दी, किएकि कतेक आदमी दरभंगा मधुबनी जाइ छी तब अपना नजदीकमे ससरमा चौकपर टेम्पू स्टैंडके सामने, तऽ ओते दूरसँ गेलासँ बढ़िआँ नजदीकमे आउ, बगलमे आउ, किया भाड़ा किराया खर्चा करब। तऽ अपना बगलमे ससरमा चौकपर एबै, अहाँके टेम्पू स्टैंड छै, ओहिके बगलमे जे देखबै 2 मंजिलके मार्केट छै। ओहि मार्केटके नीचा सामने देखबै रोड पर कल छै, कलके ठीक सामने अहाँ देखबै जे हमर दुकान छै। ओतऽ अहाँके बोर्ड बैनर लागल छै, प्लस देवाल पर लिखल छै दीक्षा प्रिंटिंग एंड मोबाइल। तऽ एहि प्रकारके अहाँ सबके चीज छै। तऽ कोनो गोटा यदि चाही तऽ एक बेर आबिकऽ जरूर सम्पर्क करू। आओर यदि ई वीडियो देख कऽ कोनो गोटा आयब तऽ हुनका 10% के जरूर डिस्काउंट मिलत। हमर वीडियो जे देख कऽ आयब तऽ हुनकर अहाँ सबके 10% के डिस्काउंट मिलत। खाली बता देब एक बेर कि भाईजी अहाँके हम वीडियो देख कऽ एलहुँ हेँ, कि भाई अहाँके वीडियो देख कऽ एलहुँ हेँ। तऽ अहाँके जखनी वीडियोके नाम कहब तऽ अहाँके हम 10% के जरूर छूट देब, कहऽ नहि पड़त। आओर एतऽ ईमानदारी रूपसँ काज होइ छै। चाहे अहाँ 6 सालके बच्चाके भेज दियौ, चाहे 3 सालके बच्चाके भेज दियौ, चाहे ककरो भेज दियौ, पूर्ण रूपसँ ईमानदारी काज होइ छै एतऽ। एतऽ अहाँके 1 रुपैआके कोनो अथी नहि हैत। जेनाहिते अहाँ सबके लाइवमे हम कहि रहल छी यूट्यूबपर, तेनाहिते अहाँ सबके हम सामने फ्रंट सेहो बात करब। आओर ओतबा किछु अहाँ सबके जे कहब से देखियौ, आब अहाँ सब कहबै कि भाईजी अहाँ रेट नहि बताबै छियै, तऽ हम अहाँ सबके रेटो बता दै छी। ई टी शर्ट पर यदि फोटो चाहे नाम चाहे किछु भी एहन चीज प्रिंट करब तऽ टी शर्टके साथ अहाँ सबके 250 रुपैआ प्रिंट छै। टी शर्ट हमही देब आओर खाली अहाँके नाम या फोटो देबऽ पड़त आ ओकर अहाँके प्रिंट कऽ कऽ हम 250 रुपैआ लेब। आ यदि अहाँके खुद अपना पास टी शर्ट अइ आ ओ यदि आबि कऽ अहाँ तऽ प्रिंट या नाम या फोटो किछु करबऽ चाहै छी तऽ मात्र 100 रुपैआ लागत। आ वीडियो देख कऽ आयब तऽ 10% डिस्काउंट, तऽ अहाँ 10% डिस्काउंट कऽ दियौ, लेस कऽ दियौ ओहिमे, तऽ ओहि प्रकारके। आओर जेना भऽ गेल कप, तऽ हमरा पास एखन दू प्रकारके कप अइ, एगो मैजिक कप अइ आओर एगो अहाँके नॉर्मल कप अइ। तऽ नॉर्मल कपके पर यदि फोटो प्रिंट करै छी तऽ 200 रुपैआ, आ यदि मैजिक कप पर फोटो या नाम या किछु प्रिंट करै छी तऽ 250 रुपैआ। तऽ जेकि अहाँ सबके हम बतेने रही, ई चीज बता देलहुँ। ओहिके बाद अहाँके ई हाथवला जे छै दिल टाइपके आओर बहुत एहन तकिया टाइपके, तऽ ओहि सब पर यदि अहाँ फोटो प्रिंट करबऽ चाहै छी तऽ मात्र अहाँके 500 रुपैआ, ओहो पर अहाँके 10% के डिस्काउंट मिलत। आओर बर्थडे के जे होइ छै पर फोटो फ्रेम होइ छै, जेकि अपना बच्चाके पूरा फोटो बच्चासँ लऽ कऽ जतेक साल तकके बर्थडे होइ छै, मानि लिअ अहाँके 6 सालके बच्चा छै, छठम बर्थडे छै, तऽ अहाँके 6 गो यानि पहिला साल, दोसर साल, तेसर साल, चौथा साल, पाँचमा साल, छठा साल, तऽ 6 सालके बच्चाके अहाँके 6 रङ्गके फोटो एहि टाइपके अहाँ सब यदि लगबऽ चाहै छी तऽ ओहो अपना पास छै। आओर फोटो बनबऽ चाहै छी, एकटा तऽ बात आओर, फोटो अहाँके हम एगो छै हमरा पास, ओकर हम लाइफ टाइम गारंटी लेब टेममे। ओ फोटो अहाँके की छै तो चदरा टाइपके पर फोटो हम प्रिंट करै छी, ओ अहाँके हम 1 मिनट देखा दै छी, रुकल रहू। देखियौ एहि साइडसँ अहाँके चदरा बुझाइ छै, चदरा छै टीनके, देखैत हेबै चदरा छै, मुँह पर लाइटो चमको मारै छै। आ ई फोटो छै, ई हमर सिस्टर अछि, आओर सिस्टर आओर बहिन, सिस्टरके पति छथि, तऽ समझि लियौ जीजाजी या झाजी जे कहैत हेबै अहाँसभ, हमसभ झाजी कहै छियनि, से छथि। तऽ ई फोटोके हमसभ लाइफ टाइम गारंटी लै छी। यदि नह मारिके यदि किछु कऽ कऽ देख लेबै तऽ ओहिपर अहाँके फोटोमे स्क्रैच नहि आबयवला छै। यदि अहाँ पानिमे एना कऽ फेक दियौ तऽ एहिपर किछु नहि आबयवला छै। तऽ एहि फोटोके फ्रेम कऽ कऽ हमसभ 700 रुपैआ लै छियै, सिर्फ एगो फोटोके एहि साइजके। अहाँके ई साइज देखैत हेबै, जेकि ई साइजमे आबै छै, अहाँके ए फोर साइजमे आबै छै। ए फोर साइजमे जे आबै छै तऽ एहि फोटोके अहाँके किया एहि लए महगा पड़ि जाइ छै? कि हमरा सबके सीट कनि महगा मिलै छै, ताहि दुआरे हमसभ ओसभ सीटके ओतेक दाम छै। तऽ हमरो सबके बुझियौ फ्रेम उरेम लगाकऽ सब किछु लगाकऽ बात बराबरे भऽ जाइ छै, 10-20 बचै छै। तऽ 10-20 बचबऽके लेल तऽ लोक धन्धा करै छै एहि सबके। तऽ ई चीज अहाँके हम बता देलहुँ, कहि देलहुँ हेँ। तऽ एतेक चीज छै। तऽ कोनो गोटा यदि फोटो एहन चीज बनबऽ चाहै छी ई फोटोके, तऽ हम अहाँके लाइफ टाइमके गारंटी लेब फोटोके। एहि फोटोपर नहि पानिसँ खराब होबऽवला अइ, नहि स्क्रैच आबऽवला अइ। एकरा अहाँ यदि सुरक्षित राखि लेबै तऽ कितना पीढ़ी जे कहै छै ने, मतलब बापके बाप, बापके बाप, बापके बाप, बापके बाप जे होइ छै, दादाके बेटा, बेटाके बेटा, बेटाके बेटा, बेटाके बेटा, बेटाके बेटा, बेटाके बेटा, बेटाके बेटा, कितना पीढ़ी देख लेत अहाँ सबके। तऽ एहि प्रकारके चीज छै। तऽ कोनो गोटा यदि एहन बनबाबऽ चाहै छी तऽ आबिकऽ एक बेर जरूर मिलू, ससरमा चौक, दीक्षा प्रिंटिंग एंड मोबाइल। आ यदि नहि, यदि अहाँ सबके देखल अइ ससरमा चौक, तऽ गूगल मैप पर अहाँ सब सेहो हमर दोकानके चेक कऽ कऽ अहाँ सब ओहिके लोकेशनसँ आबि सकै छी, कियाकि हमर दोकान डालने छी। तऽ जखने गूगल मैप पर मारबै दीक्षा प्रिंटिंग ससरमा, तऽ अहाँके पूरा लोकेशन बता देत कि कतऽसँ जायके छै, कतऽसँ आबऽके छै। अहाँके इम्हरसँ बिस्फीसँ नजदीक पड़त ससरमा, खिरमासँ बहुत नजदीक पड़त ससरमा, टेक्टायरसँ बहुत नजदीक पड़त ससरमा। आओर यानि कि बुझियौ हम मेन चौहद्दी पर जाकऽ बैसल छी अहाँ सबके लेल। तऽ अहाँ सबके यदि एहन कोनो प्रकारके यदि चाही तऽ एक बेर सम्पर्क जरूर करू। हमर मोबाइल नंबर अहाँ सबके फोन कऽ कऽ बात करऽ चाहै छी तऽ सोचैत हेबै कि अहाँसँ सम्पर्क केना हेतै, यदि हम ओतेक दूर नहि आबि सकै छी तऽ सम्पर्क केना हेतै। तऽ हमर मोबाइल नंबर अहाँके एहि प्रकारके अइ, 7366975149। ठीक, नम्बर नहि बताउ, हम अहाँ सबके सिर्फ बतेलहुँ हेँ एतेक, कियाकि कतेक भी आदमीके भाइ हम ओतऽ तक नहि पहुँच पायब तऽ अहाँ अपना नम्बर दिअ, अहाँके नम्बरसँ हम अहाँके व्हाट्सएप व्हाट्सअपसँ अहाँके हम फोटो भेज देब, सब किछु अहाँ हमरा ऑनलाइन काज कऽ दिअ, तऽ ओहो अहाँके ऑनलाइन काज पूरा भऽ जाइ छै। लेकिन ऑनलाइन काज करऽके लेल सबसँ पहिले अहाँके एडवांस भेजऽ पड़त, तहने जाकऽ एडवांस काज हैत। कोनो भी चीजमे अहाँके पहिले एडवांसे माँग होइ छै, चाहे अहाँ किछो कऽ लिअ, कोनो काज कऽ लिअ, तऽ अहाँके एडवांस बहुत बड़का जरूरी छै। तऽ ओ सब चीज बतबऽके लेल अहाँ सबके लेल हम एलहुँ हेँ। आ नया आदमी छी तऽ अहाँ सबके एते चीज कहलाके बाद एगो चीज आओर कहि दै छी कि हमर एक बेर चैनल सब्सक्राइब कऽ दियौ, मिथिला कॉमेडी अंकित कऽ कऽ हमर चैनल अइ। हमरा चैनलपर जते भी वीडियो अइ ने, एक बेर अहाँ सब जरूर देखू, पूरा वीडियो देखू। कॉमेडी वीडियो मिलत आओर एहि प्रकारके अहाँके बहुत किछु टाइपके वीडियो, ब्लॉग मिलत, हर किछु एहन एहन जे छै से सब देखाबऽके लेल हम अहाँके कोशिश केलहुँ। आ ओतबे नहि, शॉर्ट्स रील मिलत, बहुत किछु मिलत। आओर सबसँ बड़का बात छै जे अहाँ सबके यदि देखऽके अइ तऽ हमरा पेजपर चलि जाउ, फेसबुक पेजपर, मिश्राजी मिथिला ब्लॉग पेजपर। ओहिपर अहाँ सबके तऽ टोटलके टोटल वीडियो देखऽके लेल मिलत आर बहुत नीक लागत, हँसी लागत, बहुत बढ़िआँ लागत। आओर हम अखन अपना दुकानमे बैसिकऽ अहाँ सबके सोचलहुँ एक बेर जानकारी दऽ दी। आओर एनाहिते अहाँ सबके हम आबि आबिकऽ जानकारी दैत रहब, हर किछुके जानकारी दैत रहब। आ एकटा चीज तऽ आओर अहाँ सबके कहनाइ बिसरि गेलहुँ, 25 दिसम्बरसँ 1 जनवरी तक बढ़िआँ ऑफर लऽ कऽ अहाँ सबके बीचमे हम आयल छी। ऑफर कोन छै तऽ सेहो बता दै छी। गिफ्ट आइटमपर, ओनली गिफ्ट आइटमपर 25% डिस्काउंट ऑफरमे। आ पाछाँमे देखै छियै चार्जर, हेडफोन, पाछाँमे अहाँ सबके देखाइ दऽ रहल अइ, ओहिपर मात्र 10% के डिस्काउंटके साथ अछि। तऽ ई कखन एहि प्रकारके ऑफर एतै जे हमहूँ सब ऑर्डर करी आओर तुरन्त माल पहुँचे हमरा सबके पास। तऽ वएह प्रकारके अहूँ सबके यानी इन्तजार रहै छै कि ऑफर कखन किछो पर, हर सोशल मीडिया पर ऑफरके इन्तजार रहै छै। तऽ अहूँ सबके एहि प्रकारके ऑफर अइ जेकि गिफ्ट आइटम पर 25% कहि देलहुँ हेँ डिस्काउंट अइ। आओर चार्जर, हेडफोन, ब्लूटूथ, जते भी एयरबोट, जते भी सामान अइ, एहिपर अहाँके 10% डिस्काउंट अइ। तऽ एहि चीजपर अहाँके डिस्काउंटके साथ सहित अहाँ सबके लेल हम एते चीज करऽ लए एलहुँ हेँ। तऽ जँ हमर ई वीडियो अहाँ सबके लाइवमे नीक लागैत हुए तऽ एक बेर जरूर हमर यूट्यूब चैनल मिथिला कॉमेडी अंकितके चैनलके सब्सक्राइब आओर बेल आइकन बटन जरूर दबाउ। आओर किएकि एहि चीजके सबसँ बड़का बात की छै ने अहाँ सबके लेल, किएकि हम सोचैत रहै छी जे अपन भाय, चचा, बहिन, चाची, माय सबके प्यार आशीर्वाद मिलैत रहए, छोटसँ लऽ कऽ पैघके प्यार आशीर्वाद मिलैत रहए, वएह अहाँ सबसँ गुजारिश अइ हमरा। आओर हम अधिकतर सोशल मीडियासँ अहाँ सबसँ जुड़ल रहऽके कोशिश करै छी, एहि लए कि हमसब समाजसेवी आदमी छी, हर किछु करै छी। हर समाजमे हमसब कखनो अलग नहि देखै छियै ककरो, हमसब समाजसेवी इंसान टाइपके छी, जेकि कोनो भी आदमीके कोनो जरूरी पड़ि जाइ छै कखनो, चाहे हमरा जरूरी पड़ि गेल अहाँके, अहाँके जरूरी हमरा पड़ि गेल, ताहि प्रकारके समाजसेवी हमसब करऽवला इंसान छी। तऽ दोकानपर बैसल रहै छी तऽ बुझियौ सिर्फ ई नहि कि आब अहाँ कहबै भाय अहाँ तऽ दोकानपर बैसल छियै तऽ समाजसेवी केना भऽ गेलियै। नहि भाय, समाजसेवी सबसँ बड़का चीज छै हमरा लेल। किए कि हम जब तक समाजसेवीमे नहि लागब तब तक हमरा दिनसँ राति नहि हैत। किए नहि हैत? किएकि बचपनसँ लऽ कऽ अखन तकमे हमसब एतबा करिते रहि गेलहुँ हेँ आओर हमसब इएह माहौलमे जीलहुँ हेँ, समाजेसेवीके माहौलमे जीलहुँ हेँ। हमर सबके चचा भैया जते भी गाँवके वरिष्ठ आदमी सब छथि ने, ओ सब समाजसेवी इंसान छथि। आओर हुनके सबसँ देख कऽ सीखऽके लेल मिललै जेकि समाज सेवा कखन सबसँ बड़का चीज छै। एहि लए कि एक दोसरके काज सबके आबै छै। ई जे केओ गोटा कहैत हेबै जे हमरा फल्लाँसँ थोड़े कोनो काज आबऽवला अइ, चिल्लाँसँ थोड़े कोनो काज आबऽवला अइ, तऽ नहि, ई सब गलत छै। अहाँके एक दोसरसँ जरूर काज आबऽवला अइ, चाहे हमरा अहाँसँ काज आबऽवला अइ, चाहे अहाँके हमरासँ काज आबऽवला अइ, ई तऽ जरूर छै। कखनो समाजसेवी सबसँ बड़का जरूरी छै। तऽ समाजसेवीमे लागल रहू। आओर जे गोटा जतऽसँ देखै छी हमर ई वीडियो लाइव, तऽ ओ बतबै छी कि अहूँ सब अपना अपना गाँवमे, अपना अपना समाजमे समाजसेवी लागल रहू। किएकि कखन ककरा कोन जरूरी, कखन कोन इमरजेंसी पड़ि जाइ छै जे केओ ककरो नहि बुझै छै। तऽ समाजसेवीमे जुड़ल रहू। आओर अपना सब जते छोट बच्चा छथि हुनको सबके समाजसेवीके बारेमे बतबियौ जे समाज की चीज छै। समाज एगो बहुत बड़का जड़ि छै। यदि अहाँ समाजसँ जुड़ल रहबै ने तऽ अहाँके दुनिआँके एहन कोनो चीज नहि छै जे अहाँ ओहि चीजसँ कमजोर भऽ जेबै। लेकिन समाजसँ जुड़ि कऽ रहऽ पड़त। समाज सबसँ बड़का जरूरी छै आओर समाज एकता रहनाइ जरूरी छै। एहिमे समाजमे जाति नहि देखब कखनो, आर समाजेमे नहि, कखनो भी जाति आर बाइत नहि करू, किएकि सबगोटा एक्के छियै यौ। सबके शरीरमे खून एके छै, लाले रङ्गके खून छै। ओ चीज हम अहाँ नहि बुझबै तऽ के दोसर आबि कऽ बुझतै? ऊपरसँ आदमी, ऊपरसँ लोक बुझतै? आँय, जानवर बुझतै? नहि, ओ चीज हमरे अहाँके बुझऽके अइ। किया? कियाकि समाज सेवी चीज एहन छै ने जे एहिमे जाति आ भाति नहि देखल जाइ छै। आ जे गोटा जाति करै छै ने, ओ चीजसँ हम हुनकासँ बहुत दुखीमे रहै छी। कियाकि भाय अहाँ जाति किया देखै छियै यौ? अहाँ ई देखियौ ने शरीरमे खून की छै, लाल खून छै। यौ जाति नहि देखियौ, अथी देखियौ, इंसान इंसान छै। ई केओ जानवर नहि छै जे ओकरामे अहाँ जाति देखऽ जाइ छियै। जानवरमे तऽ लोक जाइते नहि देखै छै, तऽ अहाँ इंसानमे केना जाति देख लै छियै? हमहूँ सब एगो ब्राह्मण समाजके बच्चा छी, लेकिन हमसब जाति नहि देखै छी। सबसँ बड़का बात तऽ से छै, जाति कखनो नहि होबऽके चाही, चाहे कोनो भी जाति रहै, सब अपन छै। चाहे ओ केओ भी अदर जाति छै, ओ अपन छै, ओ अपन समाजके आदमी छै, अपन समाजके माय छै, अपन समाजके बहिन छै, अपन समाजके बेटी छै, अपन समाजके चाची छै, अपन समाजके घरके आदमी छै। तऽ हम ओहि आदमीमे यदि जाति देख लेबै तहन फेर केना हेतै? नहि होबऽवला छै। तऽ हम एखन अहाँके इएह चीज लए दोकानमे बैस कऽ सोचलहुँ जे एखन अहाँके हम जरूर बताबी चीज सबके जाति। एखन देखैत हेबै राजनेता सब जातीय जनगणना बहुत करऽके लेल सोचै छै, जातीय राजनीति बहुत करै छै ओसब। नहि, ओसब अहाँके सिर्फ हमरा अहाँके लड़ाबऽके कोशिश करै। कोनो जाति धऽ लिअ, दुइए घर छै तऽ की ओकरा हम मारि कऽ भगा दियै? ओकरा हम काटि देबै? ओकरा हम मोजर नहि देबै? नहि, अरे ओ हमरा समाजके आदमी अइ, ओ हमरा जातिके बात छोड़ू ने, ओ हमरा समाजके आदमी अइ, ओ हमर गाँवके आदमी अइ। तऽ ओकरामे हम यदि ई चीज देख लेबै तऽ फेर ओ तऽ बहुत बड़का दिक्कत छै। हम देखबै तऽ दोसरो तऽ सएह देखतै, दोसरो तऽ सएह करतै ने। तऽ ओ चीज सब किया करऽके छै? तऽ चलू, एतऽ हम अपन लाइव खतम करै छी आओर अहाँ सबके हम दोसर दिन फेरसँ लाइवमे आबि कऽ बताबऽके कोशिश करब। आओर एनाहिते अहाँ सब प्यार आशीर्वाद देबऽके कोशिश करू, लेकिन एक बेर हमर चैनल सब्सक्राइब करू।